बाबू तऽ भऽ एलियै बाहरसँ यौ। कहियौ किछु किछु बात सब केहन रहलै बाहर? धू महाराज, बाहर बाहर वाला बात छै महाराज, गाँव वाला बात छै। एकदम थर्ड क्लास हमरा तऽ लागल महाराज। एक दिन भोज भातके बात कहै छी, नोट आयल कतहुसँ, बड़ा प्रसन्न भेलहुँ जे चलू बाहरमे जे छै से नोत भेटल। आहा, मोन गदगद भऽ गेल भाइ, गाँवसँ बाहर भोज खायब। आ साँझके गेलहुँ महाराज, बड़ सुन्दरसँ देखै छी तऽ सब ठाढ़, टेंट लागल। हम कहलियै बौआके, बौआ ई की छियै? तऽ कहलक पप्पा एतऽ बफे सिस्टम होइ छै। हम कहलियै ई कोन छै भाइ? कहलक एहिमे ठाढ़े ठाढ़े सब खायत। हम कहलियै अरौ हमरा तऽ आर खायले नहि हैत। हम कहलियै बौआ हमरा बुते नहि हेतौ खायल एतऽ, हमरा तऽ सीटिंगके आदत, गाँवमे बैस कऽ आरामसँ पलथा मारि कऽ खायवला आदत। जेना तेना जे छै से महाराज प्लेट उठेलहुँ, प्लेटोमे देख कऽ हमरा तऽ बड़ा अथी भेल महाराज। साफ सुथरा कऽ कऽ तेनो केनाहितो कऽ अपन गमछेसँ जे छै से एना पोछलहुँ, बुझलियै? चम्मच लेलहुँ, आहि रे तोरीके, चम्मच लऽ कऽ खाउ। ओना राखल अछि 4 गो 6 गो, केओ पूछैयोवला नहि जे किछु लेब कि नहि लेब। 2टा गुलाब जामुन खेलहुँ, लालमोहन। तेसर जे उठबऽ लगलहुँ तऽ छौड़ा कहैए कि जे अंकल और भी सामान सब है, थोड़ा ये कम ही है। हम कहलियै अरो रो एरो एना कहबी रौ, 2टा खेलहुँ, चल हमरा मिथिलाञ्चलमे तोरा देखबै छियौ जे केना भरि भरि कऽ लोक दै छै। हँ, हमरा आबि गेल तामस। हम कहलियै बौआके, बौआ हमरा बुते नहि हेतौ एतऽ खायल। 2टा गुलाब जामुन उठेलहुँ तऽ तमसा गेलै। हमरा सबके बौआ गाँवे बढ़िआँ यऽ, चलै, हमरा बुते नहि हेतौ एतऽ खायल। हँ, इहो कोनो भोज भेलै हौ? हँ, बजा कऽ बताउ, 2टा गुलाब जामुनमे एना हमरा कहि देलक महाराज। आत्मसम्मान अछि कि नहि हमरा? पान लगाबऽ एखन एकटा। हँ, तहन हम जे छै से कहलियै भए बकवास छै तोरा सबके बाहरके खेनाइ। एकटा ठाढ़ भऽ कऽ खाउ, ऊपरसँ सब एना एना देखैए थारीमे जे की खाइ छै की नहि खाइ छै। आ ओ 2टा से तेसर नहि लेलहुँ, तामस आबि गेल हमरा। हम कहलियै हमर गाँव बढ़िआँ यऽ महाराज, हमरा तऽ मिथिलाञ्चलेके भोज बढ़िआँ लागैए। सर तोरा सबके बकवास छै ई सब।